जगदम्ब एते गाछी से आम बीछ के अनलियै, देख सकै छियै। और हम उदित राजू है 3 और एगो के सकै छियै। तऽ माँ चूल्हा पर एकदम देसी मिथिलावासी के हमर पेज संजय झा ब्लॉग्स पर अहाँ सबके स्वागत अछि। आइ छै जुड़ शीतल पाबनि, तऽ आइ जुड़ शीतल पाबनि के पूरा लॉन्ग वीडियो हम बना रहल छी। तऽ आशा करै छी अहाँ सब बहुत रास प्यार देबै। तऽ सबसँ पहिले आइ हम गेल छलहुँ हेँ गाछी, गाछीसँ अनलहुँ हेँ आम बीछ कऽ, से कनि देख लिअ। ओहिके बाद जेना जेना होइत जेतै हम अहाँके देखाबैत जायब, तऽ अहाँ सब वीडियोके साथ बनल रहब। अखन आबि गेल छी गाछी, आ गाछीमे आमके टिकला लऽ रहल छी, ताकि रहल छी दू चारिटा जे आमके टिकला भेटत। सब पता अछि गाछीमे अयलाके बाद सबसँ खराब की लागि रहल अछि? आमके सीजन आबि गेलै आओर सब मतलब एहिमे आबि कऽ गन्दा करै छथिन। पूरा बीच गाछीमे देखै छियै डिब्बा सब, बोतल सब, पानि लऽ कऽ पूरा गाछीके घिना दै छै। पूरी बड़ी सब बनि रहल अछि, देख सकै छियै पूरी बेला रहल अछि आओर एतऽ पूरी पूरा एकदम बढ़िआँसँ बनि रहल छै। बड़ी पर हमर नजर छौ, साइड कऽ दे। नितिन अखने बड़ी खाइ छौ माँ है? सकै छियै तऽ माँ चूल्हा पर एकदम देसी स्टाइलमे। ओनाहु हमरा जारनिके कोनो कमी नहि अछि, देख सकै छियै पूरा घर भरल छै जारनिके। आओर एतऽ पूरी बनि गेल छै। आब ई तऽ एहिमे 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 शायद बड़ी बना रहल छै। बड़ीके अथी कऽ कऽ रखलकै अन्दरमे छै, टोपियाके अन्दरमे, नहि छुबै बिना नहेने। एते गाछीसँ आम बीछ कऽ अनलियै, देख सकै छियै। कोन बिस्कुट अनले है बौआ? देखियो देखो, नितिन अनलक है बिस्कुट। ई पुराना एक्सपायर बिस्कुट छौ? नहीं नहीं नहीं, 22 तारीख दूसरा महीना 2026 तक छै। अच्छा, देखो ई देखियो, पुराना जमाना में आबै छलै टाइगर ब्रिटानिया के ओ बिस्कुट, बच्चा में हमसब खाइ छलियै टाइगर बिस्कुट। 3टा आनलकै। सतुआ कहलियै घोरि कऽ पीबऽ लए तऽ नहि पिलकै। ओते कैला रखले में काल्हि खन करबिही? रुख बड़ी पड़ै छनि। अच्छा, आ बड़ी इएह बड़ी के काल्हिो लेल रखबिही? अच्छा, आ ओ छोटकी छोटकी के की कहल जाइ छै? इहो पड़तनि पातरि पर। अच्छा, भगवती के कखन हेतै भगवती के पातरि? जो माय अहाँ दुख नहीं सुनबै, जो माय अगे देखी पूत कनै छौ जननी, तोता खल खल हंसै छै अपन विदाई के बेला में। हमरा कियो ने रखबैया, कहब की मैया। कए ठाम नवेद टोटल पड़ै छै एहिमे? 11 जगह। एतऽ उसरगके तैयारी भऽ रहल अछि, उसरगतै आब। बसनी सबमे पानि भरि देलियै। एहि सतुआ आम सब सब मोह माया छै ने? कही ने, सब मोह माया छै? कही तऽ। सब मोह माया छै। छै ने? आब आबि गेलहुँ तिलकोरके पात तोड़ऽके लेल, देख सकै छियै। हाँ, अखन मारिते फोन आबि रहल है, तऽ जाइ छी क्रिकेट खेलै लेल, देखाबै छी अहाँ। हम अहाँ आ कृष्णा आ कुंदन। 4, हम उदित आ साहिल राजू भैया साहिल 3। ओकरा में गेलै, साहिल के हम लेबू, साहिल बढ़िया छै। और हम उदित राजू भैया 3 और एगो के रोजगार के बात नहीं छै, जते कम रहल संजय भैया 4। भैया कते रखलियै? एक सुतल छै ओ। वालीबॉल में भरल। भैया कते मोन छै, ओकरा सुतले छोड़ दियौ। देख सकै छियै, आब अहाँके वानखेड़े स्टेडियम में टॉस हैत और टॉस के लेल रुक जो, राजन मिश्रा और की कहै छै नटवर कप्तान और मैच रेफरी अछि साहिल। चलू, टॉस उछालल जाय। Tails calls. Head batting, head batting. Rajan toss जीत चुकल अछि और बैटिंग लेलक है। हाँ, Rajan Mishra option to bat, bat. हाँ, सेम प्लेइंग 11। तऽ चलू, अहाँ सब वीडियो के साथ बनल रहू। आइ अहाँ सबके एकदम गाछी क्रिकेट के पूरा ब्लॉग अहाँके यूट्यूब पर देखऽ के भेटत। धन्यवाद। देख सकै छियै, राजन के टीम 3 ओवर में 26 रन बना चुकल है। चंदन भैया आउट भऽ चुकल छथि, खाली एम्हर रन बॉल नहि मारि दे। ओवर के अगला ले बॉल लऽ कऽ तैयार। देखै छियै कुंदन मारि पाबियै कि नहि। ई देखियौ, उठा कऽ मारलक है छक्का, डायरेक्ट ओहि बॉल घर में चलि गेलै बॉल। आदि की एक पारी खत्म भऽ चुकल अछि। 8 ओवर में 68 के टारगेट भेटल है और ई बॉल अहाँके 4 रन के लेल चलि गेल, देवाल में टकरा गेल।